हेलो, आप देख रहे हैं जराहट के न्यूज महीना। आज हम लोग जानकी नगर स्वास्थ्य केंद्र पर पहुँचे हुए हैं रिपोर्टर पवन झा के साथ। आइए देखते हैं कुछ रिपोर्ट। तऽ ई छथि हमरा साथमे एकटा आओर ग्रामीण जुड़ल जानकी नगरके। अहाँके नाम कथी है? शंकर शाह। शंकर शाह, घर कतऽ भेल अहाँके? जानकी नगर। अच्छा, ई जे हॉस्पिटल अहाँके जे बनल यऽ एखन जानकी नगरमे, तकर उद्घाटन एखन तक फिलहाल नहि भेलै, एहिके बारेमे की कहऽ चाहै छी अहाँ? एकर उद्घाटन जल्दी होके चाही। जहाँ तहाँ जैसे दोसर गाँवमे आदमी जाइ है तऽ से नहि होके चाही, अपना गाँवमे होके चाही। अपना गाँवमे हुअके छै, मतलब कथी कथी हुअके छै? मतलब इलाज हुअके चाही। इलाज होके चाही। अहाँ सब अखन फिलहाल इलाज करबै, अगर सर्दी बुखार या कोनो तरहके दिक्कत होइए तऽ अहाँ सब कतऽ जाइ छियै दबाइके लेल? छतौनी जाइ छी। छतौनी जाइ छी। वैक्सीन जे एतऽ नहि अबैए, खास कर अखन जानकी नगरमे उप स्वास्थ्य केन्द्र खुललैए, मतलब उद्घाटन ओकर नहि भेलैए, अहाँ सब वैक्सीन लेबऽके लेल कतऽ जाइ छियै एखन? छतौनी जाय पड़े है, चाहे दोसर जगह जाय पड़े, लेकिन अपना गाँवमे कोइ अभी व्यवस्था नहीं है। माने व्यवस्था सारा है, लेकिन जैसे एहिठाम उद्घाटन के चलते, माने अभी ओहिके चलते क्रमशः काम रुकल है ओहि दुआरे। उद्घाटनके डेट छलै अहाँके जूनमे, जून 2021मे एकर छलै कमसँ कम उद्घाटन भऽ जाइके। फिलहाल एखन उद्घाटन एकर नहि भेलैए आओर हमसब उम्मीद कऽ रहल छी जते जल्दी अगर उद्घाटन भऽ जेतै, फायदा तऽ जानकी नगरके ग्रामीणके भेटतै, साथमे आसपासके जते इलाकाके ग्रामीण छै ओकरा भेटतै। ठीक छै, जे अपने सब जे कहली कि ओहि बातके हमसब पूरे गाँव ग्रामीण जे कुछ चीज हमसब पूरे ए टू जेड छी, एहिमे कोइ दिक्कत नहि है, लेकिन एहिके जते जल्दी काम होइ ओते जल्दी काम होके चाही। चलू, हमरा साथमे एकटा आओर ग्रामीण जुड़ल छथि। अहाँके की नाम यऽ? भगवान जी ठाकुर, घर जानकी नगर, पंचायत मैनाथपुर, थाना वासुपट्टी। अच्छा, ई जे हॉस्पिटल जे छै अहाँके गाँवमे, प्राथमिक उप स्वास्थ्य केन्द्र जानकी नगरके नामसँ बनायल गेल छै आओर फिलहाल ई 6 महीनासँ बनिकऽ तैयार यऽ, एहिके बारेमे अहाँ की कहऽ चाहै छी? हम ई कहऽ चाहै छी अपनेके जे जते जल्दी होइ एकर चालू होइ सुचारू रूपसँ। सबके तकलीफ भऽ रहल छै, वैक्सीन लेबऽके लेल दिक्कत भऽ रहल छै। एतऽसँ 200 किलो 2 किलोमीटर लगभग जाय पड़ै छै छतौनी लगभग स्वास्थ्य केन्द्रमे, ओतऽ भेटैत नहि रहै छै। लेकिन ई जते जल्दी चालू भऽ जेतै ने तऽ पब्लिकके लेल सुविधा हेतै। हँ, तऽ फिलहाल अहाँ सब सर्दी बुखारके दबाइ लेबऽके लेल कतऽ जाइ छियै? आओर कोनो तरहके प्रॉब्लम भेल अहाँ सबके तऽ नजदीकमे हॉस्पिटल कतऽ यऽ? नजदीकमे नहि यऽ, गाँवसँ बाहर यऽ, पंचायतसँ बाहर यऽ अहाँके। कते दूरी पर यऽ? कमसँ कम 1-2 किलोमीटर पर यऽ। कतऽ? छतौनी। छतौनी। एतऽ ई ताला अहाँ सब देख रहल छियै, ई ताला लागल छै एतऽ प्राथमिक उप स्वास्थ्य केन्द्र जानकी नगरमे आओर ई हॉस्पिटल अहाँसँ करीब करीब 6 महीनासँ बनि कऽ तैयार छै, लेकिन अगर उद्घाटन नहि भेलै। ई सफेद हाथीके तरह एकटा एतऽ बस शो पीसके लेल छै। तऽ इएह ग्रामीणमे आक्रोश छै, युवाजनमे आक्रोश छै आओर हम जराहटके न्यूज चैनलसँ पवन कुमार झा। वीडियो। ई छथि हमरा सबके मैनाथपुर पंचायत के जानकी नगर के एकटा ग्रामीण छथि। सबसँ पहिले हिनकर नाम हम पूछऽ चाहै छी। अहाँके नाम की भेल? उमेश राय। घर कतऽ अहाँके? जानकी नगर, मैनाथपुर पंचायत। अच्छा, अहाँके गाँवमे जे हॉस्पिटल बनल यऽ फिलहालमे प्राथमिक उप स्वास्थ्य केंद्र जानकी नगर, पंचायत मैनाथपुर, हाँ हाँ एहिके बारेमे अहाँ की कहऽ चाहै छियै? की कहऽ चाहै छी कि एते दिन भऽ गेल 6 महीना बनला जे अभी तक कुछो नहीं भेलैए। नहि चालू कोनो भेलैए। चालू नहीं भेलैए, नहि वैक्सीन अभी है, नहि कुछो अभी है। खैर, वैक्सीन तऽ दोसर जगह लागि रहल छै, एतऽ नहि अबै छै, लेकिन एहिसँ हॉस्पिटल बनलासँ अहाँ सबके की सुविधा प्राप्त हैत से बताउ। कुछो नहीं अखनी सुविधा प्राप्त भेलै। चालू होती तब ने सुविधा प्राप्त होतै। ई कते दिनसँ हॉस्पिटल बनि कऽ तैयारी है? এই 6 महीना भऽ गेलै, कुछो नहीं भेलै अखनी तक ले। 6 महीना भऽ गेलै हॉस्पिटल बनला सएह ने? हाँ। आओर 6 महीना से एतऽ कोनो सुविधा नहि छै? कोनो हॉस्पिटलमे सुविधा ताला नहीं छै लागल। कि हम सब जे है दोसर ठिमन जा रहल छी। ई दिक्कत वाला बात छै ने। गाँव में बनला से हॉस्पिटल जे बनलै आ जब नहीं सुविधा छै तऽ हॉस्पिटलो बनला से फायदा नहीं छै। सही बात छै। तऽ ई जानकी नगर एकटा ग्रामीण छथि जे ई बात कहि रहल छथि कि हॉस्पिटल एतऽ जे बनलैए जानकी नगरमे, उप स्वास्थ्य केन्द्र, प्राथमिक उप स्वास्थ्य केन्द्र जानकी नगरमे, तऽ एखन तक उद्घाटन एकर नहि भेलैए। चल चल। तऽ ई हमरा साथमे एकटा आओर नवयुवा जुड़ल छथि मेहनतपुर पंचायतके। कथी नाम यऽ अहाँके? अजय राय भेल हमर नाम, घर भेल जानकी नगर, थाना वासुपट्टी, जिला मधुबनी, बिहार से। ई हॉस्पिटलके बारेमे अहाँ की कहऽ चाहै छियै? देखियौ, ई तऽ लेट चलि रहल छै। एकरा 6 महीना पहिले से ओपनिंग भऽ जाइके। एहिमे लाइट वगैरह सब चीज भऽ कऽ तैयारी छै। हमरा सबके इएह मतलब आग्रह है, मतलब सरकारसँ या तऽ सरकारके कमी कमजोरी कहियौ, जखन तक ओपनिंग नहि भेलै। जेना हमरा सबके स्वास्थ्य केंद्रके लागि एहिसँ 2.5 किलो 3 किलोमीटर दूर अछि छतौनी, हमरा पंचायतसँ भी बाहर है, ओहिठाम जाय पड़ै छै इलाज कराबैके लागि, लाइनमे लागऽ पड़ै छै, समस्या होइ छै, अनेक रङ्गके समस्या होइ छै। हमसब चाहै छलियै ई कोविड-19मे ओपनिंग भऽ जाय, से चाहै छलियै कि ओपन भऽ जाय। नहि, बढ़िआँ विचार। कोविड-19 के टाइममे एकर सरकार वएह उद्देश्यसँ बनेलकै कि हॉस्पिटल एतऽ बनि जाइके चाही, उद्घाटन भऽ जाइ छै, लेकिन काफी लेट भऽ रहल छै। सरकारके नियम छै जे खराब छै, स्वास्थ्य जे बिहार सरकारके जे स्वास्थ्य विभाग छै ओकर जे बहुत नियम खराब चलि रहल छै, ओहिके चलते 6 महीनासँ भी बेसी लेट चलि रहल छै। आ फिलहाल कोविड-19 चलि रहल छै, एहिके बारेमे अहाँ की कहऽ चाहि रहल छी? कि अगर ई हॉस्पिटल खुलि गेल हेतै तऽ की फायदा होइत अहाँ सबके? हमरा सबके सब बहुते फायदा होतै, हमरा पंचायतके भी बहुते फायदा होतै, एहिठमन आबऽ पड़तै, मतलब ज्यादा दूर नहि जाय पड़तै और मतलब समस्या नहि होतै। अनेक रङ्गके समस्या, डिलीवरी वगैरह अनेक रङ्गके लागि है ने ई, लेकिन एते समस्या नहि होतै। हमरा आरके राति बिराति कतहु जाय आबऽ पड़ै है, समस्या भऽ जाय तऽ ई सब तकलीफ होइ है, ई सबसँ सरकार ई बात छै। खास कर ई फायदा जरूर होइत अहाँ सबके, कैलाकि पूरा महनापुर पंचायतमे एखन तक एक भी स्वास्थ्य केंद्र नहि छै। एकटा जे स्वास्थ्य केंद्र छै ओ छतौनीमे छै केवल, ओ एकटा सफेद हाथीके तरह छै आ इहो एकटा सफेद हाथी भऽ गेल। ठीक छै। धन्यवाद।